नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। थाना परिसर में सोम दिन मुहर्रम पर्व मनबै के लऽ के सीओ पंकज कुमार सिंह तथा थानाध्यक्ष अशोक कुमार के संयुक्त अध्यक्षता में शांति समिति के बैठक के आयोजन कयल गेल। बैठक के संबोधित करैत सीओ पंकज कुमार सिंह कहलनि जे मुहर्रम पर्व मातम के त्योहार अछि। एहि पर्व के शांति और सादगी पूर्वक मनेबाक चाही। ओ कहलनि जे एहि वर्ष केंद्र एवं राज्य सरकार द्वारा जे कोरोना के गाइडलाइंस देल गेल अछि तकर पालन करैत मुहर्रम पर्व मनायल जेबाक चाही। तजिया के लऽ के जुलूस नहि निकालल जेबाक चाही। अखाड़ा सब पर बेसी भीड़ भाड़ नहि हुए, एहन तरह के निर्देश देल गेल। पर्व के दौरान खेल तमाशा के आयोजन नहि कयल जेबाक चाही। थाना अध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे एहि वर्ष पुराना बस स्टैंड तथा थाना परिसर में मुहर्रम के मेला के आयोजन नहि कयल जायत। गाम में तजिया के परिभ्रमण सेहो नहि करायल जायत। ओ कहलनि जे आपसी भाईचारा के संगे सब गोटे अपने अपने अखाड़ा में मुहर्रम के पर्व मनाबी। विधि व्यवस्था में खलल डाले वाला सब पर पुलिस पैनी नजर बनेने छै। कोनो भी असामाजिक तत्व सबके बख्शल नहि जायत। सीओ कहलनि जे कोविड गाइडलाइंस के उल्लंघन करे वाला पर विधि सम्मत कार्रवाई कयल जायत। सीओ जानकारी देलनि जे आवश्यकता अनुसार संवेदनशील स्थान सब पर दंडाधिकारी के संगे पुलिस बल के प्रतिनियुक्ति कयल गेल अछि। थानाध्यक्ष अखाड़ा सबके उस्ताद सबसँ आह्वान कयलनि जे कोरोना के जे गाइडलाइन छै तकर अनुसारे पर्व मनाबी। गाइडलाइन के उल्लंघन भेला पर अखाड़ा सबके जे उस्ताद सब छथि तिनका विरुद्ध कार्रवाई कयल जायत। शांति समिति के बैठक में निर्देश दिया गया है जो सरकार का गाइडलाइन है, जो कोरोना का गाइडलाइन, उस गाइडलाइन के हिसाब से चलना है। अच्छा, मतलब इस बार जुलूस उलूस निकालना नहीं, कहीं जुलूस नहीं निकालना है, कुछ नहीं करना है। जो समिति का गाइडलाइन, अब सबको अपने अपने घर में रहना है। न कोई जुलूस निकलेगा, न तजिया निकलेगा, सब अपने अपने घर में। एहि आयोजित बैठक में सुभाष झा, संतोष झा, दीपक कुमार झा, अब्दुल दयान हाशमी, मोहम्मद मुमताज अंसारी, जहांगीर आलम, मोहम्मद खुर्शीद आलम, मोहम्मद नईम अख्तर, गुलाम रसूल, मोहम्मद उजाला, हैदर अली, मोहम्मद हबीब, मोहम्मद मोहिउद्दीन, मोहम्मद फारूक अंसारी सहित अन्य लोग सब भाग लेलनि। ओतहि प्रखंड क्षेत्र में कोविड गाइडलाइंस के पालन करैत हर्षोल्लास के संगे 75वां स्वतंत्रता दिवस हल्का बूंदाबांदी के बीच मनायल गेल। सरकारी एवं गैर सरकारी कार्यालय सब पर एवं संस्था सब पर राष्ट्रध्वज तिरंगा फहरायल गेल। प्रखंड कार्यालय पर प्रखंड प्रमुख लक्ष्मी देवी एवं बीडीओ अर्चना कुमारी, मधेपुर थाना पर थाना अध्यक्ष अशोक कुमार, भेजा थाना पर थाना अध्यक्ष मनोज कुमार, पीएससी सह रेफरल अस्पताल पर प्रभारी चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर अफजल अहमद, बीआरसी पर बीईओ सिकंदर प्रसाद मंडल, भाजपा कार्यालय पर मंडल अध्यक्ष दीपक कुमार झा, सुभाष चौक एवं कांग्रेस आश्रम पर कांग्रेस जिला उपाध्यक्ष ज्योति झा झंडा फहरेलनि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग। लगातार क्षेत्र भर के ताजा अपडेट पाबै के लेल एहि चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरी। धन्यवाद।